yeah! आब बन गेलियै हम हीरो। मजा आबि गेलै। आब जाइके समधिनी के कहबै हमरे जरे चल। समधिनियो देखतै तऽ एकदम खुश भऽ जेतै, ततेक ने खुश भऽ जेतै से हमरा पीछे तक फिदा भऽ जेतै। मजे आबि जेतै। खाना जो मैं खाई तो पूरा मेकअप भी खराब हो गया। एक काम करती हूँ, सारा मेकअप को मैं मिला लेती हूँ, सेट कर लेती हूँ। हाँ, लिपस्टिक मेरा खत्म हो गया था। कहो तो कैसे मैं ऐसे बाहर निकलती? वैसे अभी समझ जी से भी नहीं मिली हूँ, उनसे भी मिलना है। अगर उनसे ऐसे मिलेंगी तो क्या कहेंगे समझ जी कि मेरी समझन कैसे बूढ़ी लग रही है, जबकि मैं बूढ़ी हूँ नहीं। बस लोग मुझे कह देती है तुम जमाए वाली हो गई है। बेटी को मैं सवेर सकाल ब्याह कर ली, इसका मतलब थोड़ी ना कि मैं बूढ़ी हो गई। वो तो जल्दी घर पर में हो गई थी इसलिए बेटी जवान हो गई, वरना मैं तो अभी तक बिना बाल बच्चे वाली होती। ऐसे मुझे कहाँ भी घूमने जाना है। अरे गांव तो मैं बाद में घूमती, लेकिन समझ जी से अभी तक नहीं मैं मिली हूँ। ताहि दुआरे तऽ हम तऽ आबि गेलहुँ मिलै के लेल। अरे वाह समझ जी। ओ समधिनी, अहाँ के मुंह केहन लगैया? केहन लागै छै? बड्ड फेरन हैंडसम लगै छी अहाँ, फेरन हैंडसम। अरे भाई, केहन हैंडसम कहै छै? हाँ। और केहन लागै छी? अहाँ तऽ ई हीरो जकाँ लग रहल। अरे वाह, हीरो हम बनि गेलियै, ये मजा आबि गेलै। और केहन लागै छी समधिनी? और अहाँ के दांत, आय हाय हाय हाय। हाँ। अहाँ के दांत लगे है कि बानर के आंत जाना। अरे बानर के आंत जाते? हाँ, और अहाँ के थुथना, अहाँ के थुथना लगे कि सुगर के थुथना। अरे वो छू बटड़ो। हाँ, और अहाँ के पेट लगे है जना इंडिया के गेट। अरे भाई समधिनी, कहलियै ना हमरा लग से। हाँ, सेट कर लो। हाँ। ठीक छै। मैं हाँ। Good morning morning. Morning morning. Good morning morning. Morning morning. ऐ, तोरे बहिनी, ई के हम देख रहल छै? बाबू के कर रहल छै? बहारो फूल बरसा लेना समधिनी आय आय। बाप के यलुआ 440 972। आय, बाबू बाबू, ये तू की कह लेला मुंह कान में? हम तो हीरो बन गए। हीरो बन गेल? हाँ, बुझक बुझक, जर जुआन बेटा एखन तक शौक सिंगार नहीं करे कर, आ तू बूढ़ पुरान भ के मोच पाकि गेला आ तब तू एते शौक सिंगार कर लेला। आय, और की बुझक बुझक, ये कोरा तीस्ता हम रहे। समझ जी क्या घर में ही रखिएगा हमको? नहीं, चलिए ना घूमने के लिए, पूरा गांव घुमा देंगे। रे बाप, हम बाप के की कहिए, ई तो हमर शौक है एक नंबर के। अरे समधी के साथे सवार चल रे, समधिया ना घूमने पहली बार चल रे। आ टन टना टन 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 टन। तोरी बहिनी, देखहक एहने एहने साउस के कोई खेलाय रे साउस। भैया, हमरा अहाँ खेलाड़ खालिए या आँय? गे बुझा बुझा, केहन है मौगी? अहाँ खेलाड़ नजर आबै छै? पूरा कहानी खत्म भऽ गेलै तकर बाद तू एला हन। आँय, आ तब कहै छै हमरा खेल गे। तोरा नहि खेलाड़ करियो, तोरा माय के कहलियो। आँय, हमर माय खेलाड़ है? बुझ, इहो मौगी तऽ पगले छै भाई। के दिया के दिया, लेकिन बहुत सुंदर है के गाँव ये यो समझ जी। केना बड़ गाँव लागै छै? अरे बहुत बढ़िया, क्या मौसम बड़ी चमक आया है। बड़े सुंदर के गाँव। हमरा दिया सबके घर हाँ। अमरे छै। क्या मोहन? अरे उ सब अच्छा सब वही के दिया के। हाँ, और आगे छै हमरा चचा सबके घर लेकिन छै। समझ एगो बात कहलहुँ। हाँ, कहिए ने। जते से मिल सब बूढ़ ठेर को छोरा छपा। एहि टोल में बूढ़े छै जादे, आगे जवान सब छै। आगे जवान सब छै। हाँ। अच्छा। ए, झुनालाल काका। हाँ। बाप रे, बड़ा हीरो लागि रहल छै, झकास लागि रहल हीरो छै। बने है एकदम। आ कहलियो, हाँ। ई मौगी के छै हौ? समधिनी हमर छै। समधिनी? हाँ। गोर लागै छै। अरे गोर केकरा लागलै? अगर करही के हाथ तऽ हेलो हाय टाटा बाय बाय करू हे ने। बच्चे, समधिनी, ई की कहि रहल छै एकरा जे? सही तऽ कहि रहल छी समझ जी। ए। पर ओ नहि तो मौगी केकरा कहलियै, हम तऽ काज कुमार छोरी छियै। ए देखिए, एकरा जे साइड के नहि बतियाल जाइ छै, बड़ी खच्चर छै। कथी ला खच्चर छै? ओ खच्चर छै काका हौ? तोहर की तोरा मे आ तोरा मे नहि, नाम छै। अगर खच्चर छै तऽ हम ऊपर से ठोकिए देबै। ओते बैठल रहू बड नीक लागै छै। नीक लागै छै ने? कहल बोलियौ। अहाँ फेसबुक पर छियै कि व्हाट्सएप पर? हम दुनू चीज पर छी। हे देखा देखा, दोनों चीज ई पर। सब की पूछ रहे हैं? थोड़े समझ जी, आप अपना कान उधर है कीजिए। कहलखिन हाल समाचार की है, घर में सब ठीक ए, ने? हमरा नहीं सिखाते। और कहे बोलिए। इस सब पे आइए ना। इंस्टा पे? हाँ। अरे तुरी के ई की जा स्टॉप। है कहै छै खाना पीना खेलिए दो। हमरा भाई तू सिखबै छै रे आगे का जड़ मार है। समझ जी, आप 2 मिनट साइड में रहिए ना जी। ए, आप बिनु हमको नहीं रहते मन नहीं लगेगा साइड में रहने। आइ हो तोरा एते शक भऽ गेल हो? हमर समधिनी तोहर भेलै तऽ हमर माय दाखिल भेलै ने, तोरा कते शक होइ छौ काका? मियाँ कह देला हमरा मियाँ कहना, हम बूढ़ भऽ गेल कते मियाँ। देखे कैसे कैसे बोल रहा है हमको ये सारा सा। जाइए यहाँ से, जाइए, हमको बेइज्जती करवाते हैं, मियाँ कहते हैं कि हम छोरा मिल गया, पूरा मुंडे खराब कर देला हमरा सब मियाँ छोड़ी से। सुनाइए मैडम, की हाल चाल, ठीक छी? के दैया के दैया, ई छोरा हमरा मैडम कहला, पैसा लगे बड़ निक है। ठीक छियै अहाँ? ठीक छियै ना? हाँ हाँ, हमहूँ ठीक छी। रे छोरा। हाँ। हमर सब्जी नहीं छै, लागै छै अच्छा? हाँ, बहुते नीक लागै छ। कहलो हम केहन लागै छियै? कनि हमर तारीफ जे करतौ तऽ बड नीक लगतै, नहीं तो हम तऽ जोर जुआन काँच कुमार छी। हाँ, तऽ नीचा से ऊपर एकदम नीक लगै छियै। नीक लागै छियै ना? हाँ। अहाँके हम की कहि कऽ बोला, नाम की भेल? हमर नाम राजू भेल। राजू? हाँ। हे, ई की बात छै? अरे चुप रहू। नाम भेल अहाँके राजू? हाँ। तऽ कनि किछु बाजू। बाजै छी। अहाँके हम की कहि के बोलाउ? हमरा भाभी कहि सकै छियै? ये ई की पूछै छियै? अरे किसे किसे साइड का पट जाइ छै। हाँ, तऽ बुढ़वा एक नंबर के छियै, साइड रहू ना। साइड केना हम रहियै? आहा। चाची कहि सकै छी अहाँके? ना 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 ना, देखू। रे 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 रे। हे, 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 कनि बतियाइ दऽ ने चाचा। किया बतिया दियौ? ए, कनि बतियाइ दऽ ने। अहाँके हम भाभी कहि सकै छियै? अरे नहीं, भाभी हमरा नहीं कहू। अहाँके की कहू हम? देखो, हमर केस पाकि गेल है तै पर नहीं जाऊ, गलती से गर्मी के मारे पाकि गेल छै। ए। और वना तऽ हम कांच कुमार छी, अहाँ हमरा मैडम कह के बोला सकै छी। ए, मैडम कहि कऽ? हाँ हाँ। ए, ठीक छै। कहलो हन। हाँ। अहाँ फेसबुक पर छियै ज्यादा कि व्हाट्सएप? देख देख देख, अहाँ की बात फेसबुक आ व्हाट्सएप करै छियै? केहन कहाँ करे, हम व्हाट्सएप चलाबै छी मोबाइल में, कथी पर छियै? हम दुनू पर छी। दुनू पर छियै? हाँ। अच्छा, बढ़िया वाला बात छै, तऽ ई सब या ना इंस्टा पर। देख देख देख, बाप रे बाप, इंस्टा पर के जाउ ने। ठीक छै, हम इंस्टा डाउनलोड कऽ लेबै हम। हाँ। अहाँके आईडी की भेल? हमर आईडी? हाँ। पद्मिनी कुमारी कोल्हापुरी। ये देख ये देख, तू क्या बता? पद्मिनी कुमारी कोल्हापुरी फेसबुक पर सर्च करब। रौ तोरी बहिनी, ई पद्मिनी कुमारी कोलाबरी के कर आईडी छै। बाप रे, गे मौगी, तोहर माय कतऽ चलि गेलौ, नहि चलि गेलौ, कोनो पता नहि चलै छौ। आँय आँय गे, पूरा गाँव छान मारि देलौ, लेकिन कोनो पता नहि चलै छौ कतऽ है नहि है हमरा बाबू साथे। आँय। हम की करिया? गे, तू तू की करबा? मारत मारत। अहीं के बाबू के साथ गेलियै ना? गे, तऽ तोरे माय हौ ना? आँय, की तोरे माय हौ की ने? करबै गाम? आँय गे, बेटी दरवाजा आयल छलै, घर में लोक रहिते के गाँव में पूरा छिछियाइ लए एलै। आँय, बाप ये रे। कनिया छियै ये, ये कनिया बुझो अइया बैठल है। आइए। मामा वाली भौजी। अहाँ के घर में जे आयल है से के हम होगी के है? हमरा घर में जे मौगी आयल है हाँ। तऽ ये ये दीदी ये वो कोन- हमर माय है। हाँ। अहाँ के मैं है? हाँ, ये। ये दैया के दैया, आइए पूरा टोल में अहाँ के साथ तहलका मचैले है। तहलका मचने है? हाँ। मतलब? आइयो छौरी कुमार ने छट छट करे है। हाँ। तेना अहाँ के सास करे है आ जत्ते टोला पर के छौड़ा सब है। हाँ। अहाँ के सास के देख के ए टिटकारी पारे है दुनिया भर के। बाप रे बाप, ओ तोरी बहिनी, गो मौगी, मोन तऽ करो। तोरा झुमझुमा अकेले में है ना, अकेले में है ना। कि दुनिया में सबके सास है, लेकिन अहाँ के सास नहीं कोई नहीं करे है यो। हाँ? सब छौड़ा सब आगे पीछे लुबझल आ एना के ठुमका लगावे छै, यूपी वाला ठुमका लगाए गोरी जरा नाच के दिखाओ। बाप ये दीदी, रे आ झगड़ा लगाइए यार। आय आय, हम क्या झगड़ा लगावे हैं? आरो के मियां नहीं, हमरा सबके मियां नहीं, आइए मियां नहीं। बजबे सोने कपार पर बजाय देबो। अभी घर के गार्जियन छै त हिनका नहि कहबै त के हिनका कहबै? आँय? अहाँके बाबुओ त तेहने है चुगली। आँय? अहाँके बाबुओ छौड़ा ये नहि भौजी, छट छट करैया। आर ये हमहूँ आब ठानि लेलियै हन, या तो हमर सौसे एहि घर में रहतै कि हम ही रहबै, हम ही रहबै। ई तऽ आखिर गेल है तऽ गेल है कतऽ, हमरा खोजे पड़त आब।